बदलिए कहलिए अरे सुन केमा में पढ़ै छही। ओ थोड़ा हमरा कहे किया चौथा में पढ़ै छियै। हम कहलिए चौथा में पढ़ै छै त 220 साल तक अबै छै। ओ थोड़ा हमरा कहे हमरा स्कूल के मैडम के अबिते नहि छै आ दुकान से 20 साल तक नहीं अबै छौ। पहिले तऽ जवानिए अबै छलै, आब कतौ कतौ गड़बड़ा जाइए। हम कहलिए ई सब छोड़, ई कह जे 3 में 2 जोड़बै तऽ कते हेतै। ओ थोड़ा हमरा कहै है 3 में जे 2 जोड़बै ने मास्टर साहब, 3 में जे 2 जोड़बै। हम कहलिए रे कते हेतै? तऽ हमरा कहे मास्टर साहब हमरा खर्चिया के कहू, हम एना नहीं बुझै छियै। हम कहलिए मान ले तोरा लग 2 रुपया छौ आ 3 रुपया हम देलियै, कह कतेक भेलै। ओ छोड़ा हमरा कहे झूठा कही के कहियो चोरनिया चॉकलेट देबे नहीं केलक आ खाना 3 रुपया दै छै। हम कहलिए नहीं लेले। ओ छोड़ा हमरा कहे अपना मने हम केना मांगलू। हम कहलिए छोड़ा एना नहीं बुझतै। हम कहलिए ई तोरा 3 अंगूर छौ तऽ ठीक, कहलिए 2 अंगूर छौ तऽ ठीक, कहलिए सबके दे दही कह कतेक हेतै। ओ छोड़ा एना कऽ 3 अंगूर निकालि लेलकै, एहिमे से 2 अंगूर निकालि लेलकै, एना कऽ जोड़ि देलकै आर कहै छै मास्टर साहब एकटा लड़लड़ करै छै, एकरो कतौ जोड़ि नहि दियौ। हम कहलिए रे मूर्खवा तू केना बुझबही। हम ओकरा कहलिए सुन तोहर बाप 2 आम के गाछ रोपलकौ आ मैं 3 गो सजमनि के लत्ती रोपलकौ, कह कते हेतै। ओए मास्टर साहब बड़ी देर के बाद छोड़ा हमरा कहे मास्टर साहब 3 में जे 2 जोड़बै ने, 3 में जे 2 जोड़बै तऽ 7 हेतै। हम कहलिए 3 में 2 जोड़बै तऽ 7 हेतै, तहन कोन ऊँची चीज नहीं है। हम कहलिए नहीं ऊँची चीज पे कोन बात छै रो पूर्वक हा। छोड़ा हमरा कहे जे कहि देलहुँ से कहि देलहुँ। संजोगवश ओहि जगह स्कूल के मैडम जाइत रहे, ओहि मैडम के हम हल्ला केलहुँ हे सुनू अहाँ स्कूल के बच्चा के पुछलियै ये जे 3 में 2 जोड़बै तऽ कते हेतै, छोड़ा 7 कहलकै ये। ओ मैडम जी हमरा कहे छोड़ा के 10 रुपया दियौ पार्ले जी बिस्कुट खेतै। हम कहलिए छोड़ा के पूछै छियै 3 में 2 जोड़बै तऽ कहै छै 7, मैडम जी कहै छै 10 रुपया दियौ पार्ले जी बिस्कुट खेतै। ओ मैडम हमरा कहै छै तऽ अहाँ ने नहि बुझबै, जहिया हमरा स्कूल में ज्वाइनिंग भेल रहै तऽ अही छोड़ा से पूछने रहियै जे 3 में 2 जोड़बै तऽ कते हेतै। छोड़ा